मिथिलाञ्चलवासी प्रिय श्रोता नमस्ते नमस्ते। केहन छी, केना के चलि रहल अहाँके खबरी, नीक तो है ना? प्रभु भक्त केहन होइत अछि, ओ की करऽ पड़त, आइ हम एहि विषयमे बातचीत करब। हम अहाँके भाइ छी। अहाँ अखनी सुनि रहल छी बिलिभर्स ईस्टर्न चर्च समुदायद्वारे प्रस्तुत मैथिली भाषामे कार्यक्रम आत्मिक यात्रा। आगा परमेश्वर के जीवित वचन सुने के लेल एकटा मसीहा भजन सुनि कऽ हमर हृदय के तैयार करब। मेरे जीवन का मकसद है तू, मेरे जीने का कारण है तू, मेरे जीवन का मकसद है तू, मेरे जीने का कारण है तू। कैसे जियो बिन तेरे मैं, कैसे जियो बिन तेरे मैं। मेरे जीवन का मकसद है तू, मेरे जीने का कारण है तू, मेरे जीवन का मकसद है तू, मेरे जीने का कारण है तू। कैसे जियो बिन तेरे मैं, कैसे जियो बिन तेरे मैं। स्वर्ग को छोड़ के उतरा तू ज़मीं पे, पैगाम प्यार का सुनाया ये जहां को, लहू से अपने पाप सारे धुने, चढ़ गया तू शूली पे मुझको जीवन देने, तेरी इबादत करूं मैं। प्रिय श्रोता, विशेष जरी जायके लेल अनुमति मागेला चाहै छी। एहि संसार शैतान के राज्य अछि, आत्मिक के राज्य स्वर्ग अछि। संसार और सांसारिक चालमे चलऽ लगबै तब अहाँ नरक के और नरक के रास्ता पर चलि जेबै। परमेश्वर आ हुनकर वचन पर विश्वास केलाके बाद अहाँके स्वर्गमे सब दिनके लेल अहाँके आत्मा बढ़तै। ताहि दुआरे प्रस्तुत बाइबिल लवका नियममे ई वचन और लिखल अछि, रास्ता सच्चा और जीवन हमही छी, हमरा पर विश्वास करेवाला कोनो भी आदमी नाश नहि हेतै, हुनका अनन्त जीवन भेटबे करतै। कि मित्र, अहाँ अनन्त जीवन पाबैला चाहै छी? कि अहाँ स्वर्ग जाइला चाहै छी? एकटा निर्णय कऽ कऽ आगाँ बढ़बै। प्रभुमे विश्वासी बनलाके बाद अहाँके स्वर्गके लेल केवारी परमेश्वर खोलला चाहै छै। तकरे बाद अहाँ मङ्गनीके उद्धार पौलाके कारण शैतान समय समयमे अहाँके दुःख द्यात, कष्ट द्यात, पीड़ा द्यात। ओहि दुष्ट आत्माके शक्तिसँ बचैके लेल परमेश्वरसँ देल गेल निर्देशन, परमेश्वरके वचनके पढ़ऽ पड़तै और हुनकर आज्ञाके, हुनकर वचनके पालना करऽ पड़तै। दोसर बात, अहाँ मनुष्यके निशानामे बनबै, स्वर्गके लेल अहाँ दावा करऽ पड़तै तब लोग कहऽ लगतै कि ई तऽ घमण्डी भऽ गेल छै। कैलाकि परमेश्वरके वचनमे लिखल अछि कि देखो हम हृदयके केबारीमे आबि कऽ ढकढकाबैला चाहै छी। कोनो भी आदमी हमर शोर सुनि कऽ, हमर आवाज सुनि कऽ हृदयके केबारी खोलि देत, तब ओकर हृदयमे आबि कऽ हम बैठैला चाहै छी। ओकरा जरे भोजन खेबै हम, ओ हमरा जरे भोजन खा सकैए। अहाँ निश्चित भऽ जाउ, अहाँ जरे अनन्त जीवन अछि। गवाही ई अछि कि परमेश्वर हमरा अनन्त जीवनके भागीदार बना देने अछि। ई जीवन परमेश्वरके पुत्रमे अछि। जेकरा जरे परमेश्वरके पुत्र नहि अछि, हुनका जरे अनन्त जीवन नहि अछि। अहाँ अनन्त जीवन पाबि लेने छी कहि कऽ विश्वास करेवाला औरके लेल हम ई बात पत्रके माध्यमसँ लिख रहल छी। तकरे बाद अहाँके जीवनमे प्रभुके सुसमाचार सुनेवाला जोश होइत अछि। विश्वासी भेलाके कारण अहाँके कर कुटुम्ब, अड़ोसी पड़ोसी सबके प्रभुके वचन सुनबैला पड़तै। अहाँके पूछल प्रश्नके जवाब अहाँके दिअ पड़तै। सबसँ महत्वपूर्ण बात, अहाँके हृदयमे परमेश्वरके आत्मा बैठल है से बात अहाँके निश्चित होबाक चाही। अहाँ गोप्य विश्वासी कहिया बनैला नहि सकबै। आइ अहाँके मृत्यु भऽ जेतै तब अखनी हम स्वर्गमे रहबै, सेहो विश्वास अहाँके होबाक चाही। एकटा एहि विषयमे उदाहरण छोड़ैला हम चाहै छी कि ख्रीष्ट येशू मसीहके क्रूसमे लटकाबैके समयमे अगल बगलमे दूटा चोरके टाँगि रहल छलै। ओहिमे से एकटा चोर कहलकै, प्रभु, हम तऽ गलती कऽ कऽ आयल छी मरैला, अहाँ कोनो गलती अहाँ नहि केने छी, तैयो अहाँके क्रूसमे लटकाबैके लेल लौने अछि। अहाँके राज्यमे हमरा याद करू। प्रभु येशू ओहि समयमे कहलखिन, आइ हम स्वर्गमे हमरा जरे अहाँ बैठबै। ओहि चोरके पाप क्षमा भऽ गेलै। यहनी अहाँ प्रभुके चरणमे आबैलाके बाद एकटा पाप क्षमा भऽ जाइ छै, अहाँके जीवन परिवर्तन भऽ जाइ छै। यौना रची सुसमाचार 9 अध्यायमे एकटा आँखि नहि देखवला अन्धा आदमी विश्राम दिनमे ख्रीष्ट येशू मसीह चंगाई दऽ देने रहे। यीशु के समय में यहूदी नियम, फरीसियों के नियम कानून के, यहूदियों के ई कानून लिखित रूपमे पास केने रहे कि ओ बातके ओ अभ्यास केने छलै कि विश्राम दिनमे कुछो करेला नहि सकतै। ओ अन्धा आँखि नहि देखेवला आदमी कहलकै, यीशु पापी है कि धर्मी है से पूरा बात हमरा थाहा नहि अछि, मुदा हमरा आँखिसँ, आँखि अन्ना छलै, अन्धा छलै, हम देख नहि सकै छलै, हमरा देखेके बना देलकै। ओहि समयमे विश्राम दिनमे आश्चर्य कार्य कैला केलकै से बात बता कऽ यीशुके पापी है कहने रहे। अन्धा आदमी आँखिके समस्यासँ छुटकारा पाउने छलै। हम अन्धा छली, अखनी हम देखैला सकै छी, ओ एकटा गवाही देने रहे। हम अन्हारमे छलियै, हम नरकके यात्रा करि रहल छलियै, हम अखनी बचल छी, हम देख सकै छी, हम नयाँ भऽ कऽ जन्मल छी। हमर लेल संसार अन्धकार छलै, अखनी सबटा देख सकै छी। एहि दुआरे प्रभु यीशु मसीह पर हमर विश्वास अछि। हम परमेश्वरके प्रतिज्ञाके उपरी विश्वास करै छी, कैला कि ओ पवित्र, धार्मिक, निष्कपट नहि करेवाला और शान्तिके दाता, महान शक्तिमान, सर्वशक्तिमान परमेश्वर अछि। प्रिय मित्र, कि अहाँ ओ पवित्र परमेश्वरके पाछु लागि कऽ अपन हृदय, अपन प्राण और अपन आत्मा बचाबैला चाहै छी? कि अहाँ स्वर्गके रास्ता तैयार बनबैला चाहै छी? अनन्त मार्गमे चलैला एकटा काम करऽ पड़तै। ओ काम अछि विश्वास। ख्रीष्ट येशू मसीहमे जखनी अहाँ विश्वास करबै, हुनका पर भरोसा करबै, उनका वचन और वाणीके आज्ञाके रूपमे पालना करबै, तब अहाँके जीवनमे शान्ति, उद्धार, अनन्त जीवन और कहिया नाश नहि हुअवला जीवन अहाँके मिलबे करत। प्रभु भक्त अपन जीवन बिता कऽ, शान्तिके जीवन बिता कऽ धार्मिक मार्गमे चलैला प्रभु यीशु मसीह सहायता करते, मद्दत करते और उनका जीवन के परिवर्तन के मार्ग में आगा ल जेते। कि अहाँ अपन जीवन ख्रीष्ट येशू प्रभु में दिएला चाहै छी? ई अहाँके एकटा निर्णय करैवला बात अछि। ई अहाँके व्यक्तिगत निर्णय करैवला सम्बन्धके बात अछि। ख्रीष्ट येशू मसीह अहाँके हृदयमे, अहाँके जीवनमे, अहाँके मार्गमे तालिम दिएला, सम्हारैला, अहाँके शान्ति दिएला, अहाँके बहुत नजदीकमे है। ताहि दुआरे ख्रीष्ट येशू मसीह अपना वचनमे कहने, मागू तऽ अहाँके देबै, खोजू तऽ अहाँके भेटतै, ढकढकियाबियौ तऽ केबारी खोलल जेतै। प्रिय मित्र, कि अहाँ अपन जीवन, अपन प्राण, अपना शरीर, अपना भित्री आत्मासँ प्रभुके विश्वास करेला चाहै छी? धार्मिक जीवन बिताबैला चाहै छी? अनन्त मार्गमे अहाँ चलेला चाहै छी? ख्रीष्ट येशू मसीहमे विश्वास करू, अहाँके जीवन परिवर्तन भऽ जेतै। निर्णय अहीँके अछि, जीवन अहीँके अछि। प्रभु इस वचनसँ अहाँके आशिष दे। आमेन। जाइत जाइत हम पता बता रहल छी। कोनो सल्लाह अछि, कोनो सुझाव अछि तऽ जरूर हमरा लिखिअ। ताहिके लेल हमर पता अछि मैथिली भाषामे कार्यक्रम आत्मिक यात्रा, believer church Siraha, phone 9852832921, 98 5 28 32 921। पता एक बार फेर अहाँके कहिला चाहै छी, मैथिली भाषामे कार्यक्रम आत्मिक यात्रा, बेलिवर चर्च सिराहा, सिराहा नगरपालिका वार्ड नम्बर 7, फोन 98 5 28 32 921। हर शनिके 10 बजेसँ सत्सङ्ग आ सेवा सङ्गति एहिज होइत अछि। अहाँ सब आबि सकै छी। प्रभु अहाँके आशिष दे।